झंझारपुर से एगो दुखद खबर निकलि के आयल हन। बता दी, झंझारपुर में दो पक्ष के बीच जे छै जमीनी विवाद के लए के लड़ाई भेलै। लड़ाई भेला में जे छै एगो महिला के लाठी डंडा और लोहा रोड से मारैत मारैत मौके पर जे छै महिला के मौत के घाट उतारि देल गेलै। नमस्कार मिथिला, हमर नाम मिथिलेश और अहाँ सबके स्वागत करै छी एगो दुखद खबर के साथ। बता दी, झंझारपुर अनुमंडल के चटनमा नवटोलिया वार्ड नंबर 11 में जे छै ई घटना भेलै, जतऽ संतोष यादव के पत्नी शोभिता देवी के मारैत मारैत जे छै घटने पर मौत के घाट उतारि देलकै। दरअसल स्थानीय लोक सबके अनुसार जे छै एहि दू पक्ष के बीच में जे छै से काफी समय से जमीन के लए कऽ विवाद चलि रहल छै। आइ दिन जे छै से झगड़ा लड़ाई कहासुनी जे छै से होइते रहै छलै। बीते दिन मंगलवार के जे छै से राति के समय में कहासुनी शुरू भेलै दुनू पक्ष के बीच और अगला दिन यानी कि आइ सुबह जे छै बुधवार के सुबह के 4 बजे एते भयंकर मारपीट भेलै, जाहिमे अंधाधुन जे छै लाठी डंडा जे जकरा भेटैत गेलै ओहिसँ मारनाइ शुरू कऽ देलकै। वएह लड़ाई झगड़ामे जे छै एगो महिलाके काफी चोट लागि गेलै और ओहि घटने पर जे छै से मौत भऽ गेलै। पुलिसके सूचना देल गेलै और पुलिस जे छै से तुरंत ओतऽ पहुँचलै और सबके जे छै से पोस्टमार्टम के लेल भेज देलकै। लेकिन फिलहाल जे छै आरोपी सब फरार छै और पुलिस जे छै से छापामारी करनाइयो शुरू कऽ देलकै। और एहन तरहके घटना जे छै से बिहार मिथिलाञ्चलमे जे छै से पहिल बेर नहि छै। एहिसँ पहिलैयो बहुत तरहके एहन आए दिन सुनैत हेबै कि जमीनी विवाद लऽ कऽ जे छै से लड़ाइ होइत रहै छै। लेकिन ओ जमीनी विवादमे जे छै से अगर ककरो मौत भऽ जाइ छै तऽ एहिसँ बड़का दुःखके बात कोनो नहि होइ छै। एहि दुआरे कि जमीन तऽ ओतहि छै, एहि दुनूके बीचमे जे लड़ाइ छलै जे जमीनके लेल, ओ जमीन ओतहि छै, लेकिन ओतऽ रहैवला जे छै से एगो लोग नहि छै, किएकि ओहि जमीनके खातिर ओहि महिलाके जे छै से बेरहमीसँ मौतके घाट उतारि देल गेलै। फिलहाल अहाँ सब एहि जानकारीके शेयर कऽ देब।